अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशवासी सबके जालियांवाला बागक शहादत याद दिएलनि। कहलनि, जालियांवाला बागक शहीद सबके श्रद्धांजलि आबय वाला पीढ़ी सब सदिखन याद राखत। मुर्शिदाबाद हिंसा पर जदयू आ राजदक अलग अलग प्रतिक्रिया। जदयू नेता केसी त्यागी कहलनि कि बंगाल में केंद्रीय बल सभक बिना शांति होयब एखन मुश्किल लगैत अछि। राजद सांसद मनोज झा कहलनि, जे भऽ रहल अछि से दुर्भाग्यपूर्ण अछि। जदयू नेता संजय झा आ ललन सिंह बतेलनि नीतीश कुमारक उपलब्धि। कहलनि, जायत बिहार टॉप गियर में। मुख्यमंत्री नीतीश कुमारक पार्टी जनता दल यूनाइटेड 13 अप्रैल के भीमराव अंबेडकरक जयंती के उपलक्ष्य में समारोह कयलक। भीड़ देख के नीतीश भेलाह गदगद। अशोक चौधरी के अपन अंग वस्त्र पहिरा देलनि सम्मान। उद्योग नेता आ विशेषज्ञ सब शनि के कहलनि जे अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप द्वारा प्रत्युत्तर टैरिफ सँ स्मार्टफोन, कंप्यूटर या अन्य इलेक्ट्रॉनिक्स पर छूट देब एकटा स्वागत योग्य कदम अछि। एहि सँ चीन पर भारत केँ बढ़त भेटत। उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ शनि केँ वक्फ संशोधन कानूनक विरोध मे विपक्षी दल सब पर जोरदार हमला कयलनि। सीएम योगी वक्फ पर विपक्ष पर गुमराह करबाक आरोप लगौलनि आ कहलनि, वक्फ कानून के नाम पर हिंसा भड़कायल जा रहल अछि। कन्हैया कुमार द्वारा प्रधानमंत्री आ संघ लेल कयल गेल अमर्यादित टिप्पणी पर दर्ज एफआईआर। सृजन संवादक साहित्य आयोजन आइ मधुबनी जिलाक हरिपुर गाम में भेल। मुजफ्फरपुर जंक्शन पर रेल पुलिस के बड़का सफलता भेटल अछि। स्टेशनक पार्सल कार्यालयक नजदीक महग ब्रांडक अवैध विदेशी शराबक विशाल खेप बरामद कयल गेल अछि। कुशेश्वर स्थान प्रखंड क्षेत्रक सती घाट सँ राजघाट धरि सड़क निर्माणक मांग के ल के जनता एकजुट भ के सड़क पर उतरल। भारतीय जनता पार्टीक राष्ट्रव्यापी कार्यक्रम गांव चलो अभियान केर तहत महिनाम गामक मोची टोल में एगो बैसार आयोजित भेल। बैगनी गाम में भगवान चित्रगुप्तक प्रकटोत्सव धूमधाम सँ मनाओल गेल। श्रद्धालु सब बतेलनि जे शास्त्रक अनुसारे भगवान चित्रगुप्त जी के जन्म चैत्र मासक पूर्णिमा के भेल छलनि। एहि अवसर पर वैदिक रीति सँ पूजा अर्चना कयल गेल। विद्यापति चेतना समिति के तत्वावधान में रवि दिन सहरसा के डीबी रोड स्थित जिला परिषद सभागार में अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन के आयोजन कयल गेल, जाहि में मैथिली केर वर्तमान दिशा दशा पर विस्तार सँ चर्चा भेल। भारतीय उच्चायोगक सांस्कृतिक शाखा लंदन नेहरू सेंटर में शास्त्रीय भारतीय नृत्य के रोमांचक सांस्कृतिक संध्या आयोजन कयल गेल छल। एहि आयोजनक शोभा बढ़ौलनि ब्रिटेन में भारतक उप उच्चायुक्त सुजीत घोष। एहि आयोजन में नृत्य प्रेमी आ लंदनक भारतीय प्रवासीक जुटान देखल गेल। नेपाल में भड़कल सांप्रदायिक हिंसा, कर्फ्यू लगाओल गेल आ भारतीय सीमा सील। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।